मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। जनतब देने छी जे एखन प्रोफेसर हरिमोहन बाबूके जे विख्यात उपन्यास छनि कन्यादान, कन्यादानके पहिल कड़ी काल्हि रखने छलहुँ। आइ कन्यादानक दोसर कड़ी हम अहाँ सभक समक्ष राखऽ जा रहल छी। एहि कड़ीसँ पहिले एकटा बात आर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कड़ी। एहि कड़ीके शीर्षक छियै सभागाछीक दृश्य। पहिने ओहि टाइममे जे छै से सभागाछीसँ विवाह होइ छलै, तऽ ओहि सभागाछीके दृश्य परमे जे छै से ई कथा आधारित अछि। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा। जखन सभागाछी पहुँचबासँ आध कोस बाँकी रहि गेलनि, तखन घुटर झाके ब्रह्म भूमि दिस जयबाक शंका बुझि पड़लनि। अपन नैसदानीके बटुआ भोलानाथके हाथमे दैत कहलथिन, हौ बाबू, तोरा लोकनि आगाँ आगाँ बड़के गाछ तरमे बैसै जागऽ, हम एहि पोखरिसँ भेल भेल अबै छी। ई कहि घुटर झा कानपर जनउ चढ़ा लग्गा सन सन डेग दैत विदा भऽ गेला ओतऽसँ। ठकबाके पछुआयल देख भोलानाथ झा गर्द केलथिन, रौ चल रौ ठकबा, पएरमे जाँत बान्हल छौ की? एना चलबेँ तऽ एहीठाम राति भऽ जेतौ। ठकबा मुँह गोछाके कुरबुराय लागल, इह, दौड़बैत दौड़बैत जान मारि कऽ छोड़ि देलनि। गाड़ीके टेने जेना छूटल जाइ छनि तेना हड़बड़ी कए रहल छथिन। तदुपरान्त काँख तरमे मोटरीके माथपरमे राखि कसि कऽ फाँड़ भिड़ा कऽ लगौलक दुलकी चालि ओ ठकबा। बड़क गाछ तर पहुँचला पर ठकबा पहिने मोटरीके नीचाँ पटकि देलक, तखन दुनू हाथसँ भूमिकेँ झाड़ि फूकि कऽ चिक्कन बनौलक, ताहिपर अपन अङ्गपोछा ओछेलक, कने काल ठेहुनपर माथ राखि कऽ बैसल, फेर मोटरीपर ओङठि गेल। तदुपरान्त एम्हर ओम्हर तक ताकि शनैः शनैः दुनू पएरकेँ लम्बायमान कऽ लेलक ठकबा। थोड़बे कालमे अरना महींस जकाँ फोंफ काटऽ लागल ठकबा। भोलानाथ झा बेचारे बरक सीर पर बैसल अपन फराठी लऽ कऽ एकटा पकोहाके पिचैत रहला। अढ़ाइ दण्डक उपरान्त घुटर झा लोटा डोलबैत पहुँचला। अबैत देरी एक चुरू पानि ठकबाके कानमे ढारि देलखिन। ओ कुनकुना कऽ उठल। घुटर झा बजला, हेरौ, तोरा देहमे एको रत्ती फुर्ती नहि छलौ जे मधुबनीमे 2 कैंचाके कीन किएक नहि लेलेँ? परदेशमे लोक चरफर भेल रहैत अछि आ तोँ जतऽ जाइ छेँ ततहि पेटकुनिया देमऽ लगै छेँ। ई नीक बात छियौ? फेर भोलानाथ झा दिस ताकि कऽ बाजऽ लगला, हौ बाउ, ई मेघके टिक्कर नहि मानतौ। पएर झाँकि कऽ नहि चलबह, नहि तऽ भीजै जेबह। ई कहि कऽ घुटर झा अपन साबिकवला दनहा छत्ता बहार केलनि। ई छत्ता हुनका हुनक पिताके मातृकमे भेटल रहनि। छातामे छिद्र सभ देखला उत्तर बुझि पड़ए जे सहस्राक्ष शब्दक व्यञ्जना शक्ति एहिमे घटित भऽ रहल अछि। कमानी सभ देखाइत जे हम अष्टावक्र मुनिके साक्षाते मसियौते थिकहुँ, तेहने कमानी सभ लगै। छाताके घोड़ा टूटि गेल रहनि, तकरा स्थानमे घुटर झा एकटा काठी लगा देने रहथिन। तदन्तर नचदानीसँ नसिकानन्द चूर्ण लए नाकक उभय पूरामे कोंचि एक्के बेर पूरक श्वास चढ़ौलनि। ई क्रिया समाप्त भेलनि तखन ठाढ़ भए विदा भेलाह। पाछाँ पाछाँ भोलानाथ झा निरौने चललाह। हुनका पाछाँ पाछाँ टकबा तमाकू चुनबैत चलल। ठोर बिचका कऽ एक जुम रखलक, तखन पिच दऽ थूक फेकैत सबके पाछाँ ठकबो चलऽ लागल। आब सुनियौ आगाँ की सब होइ छै। थोड़ेक दूर गेला पर फूही पड़ऽ लगलै। भोलानाथ झाके मोन पड़लनि जे पनही भीजैत हैत। हड़बड़ा कऽ ठकबाके पुछलथिन, रौ, पनही देखही तऽ भीजैत नहि छौ? ठकबा मोटरीके ऊपर ससरफानी लगा कऽ पनही बन्हने रहए। जखन ओ टोलक तऽ एकटा एकरा बुझि पड़लै, बाजल जे एक पवाइ तऽ कतहु खसि पड़ल, एकटा बचि गेल अछि, से लिअ। ई कहि कऽ पनही आगाँमे फेक देलकनि। भोलानाथ झा ओही पनही लऽ कऽ ठकबाके मारैके हेतु उद्यत भेला, किन्तु घुटर झा रोकि देलखिन। भोलानाथ झा बजला, 90 पनही छल, हँ, साल मसाही 1 रुपैआ 14 आनामे एतेक दामके आइ धरि कहियो नहि किनने छलहुँ। चलबा काल एड़ीमे कटैत छल, तेँ सारकेँ कहलियै जे नेने चल। आब एक पवाइ लऽ कऽ हम की करू, एकरो फेक दैत छियै। घुटर झा भरिगरहा चुटकी नोसि लैत आश्वासन देमऽ लगलथिन, की करब, सर्वनाशे समुत्पन्ने अर्ध अर्धं त्यजति पण्डितः। एक्के पवाइ नहि गेल, गामपर नेने चलू। हँ, यदि अहीँ जकाँ ककरो एक पवाइ हरा गेल हेतै तऽ ओकरासँ माँगिकऽ जोड़ा लगा लेब, नहि तऽ ओकरो इहो पवाइ दऽ देबै। हम तऽ थाल खीचके समयमे पनही रखिते नहि छी। हँ, नाङ्गट नहायब गाड़ब की, जँ पनहिए नहि रहत तऽ हरायत कोना? एतबहिमे मटर सन सन बुन्न पड़ऽ लागल, जाहिसँ तीनू गोटा भागिकऽ एकटा दलानमे पहुँच गेलाह। सभागाछी आइ बेस जमगल बुझि जमकल बुझि पड़ैत अछि। पाकड़िके गाछ हँ मौलायल देख बहुतो अनुभवी युद्ध वृद्ध सब अनुमान करैत छथि जे 1 लाख ब्राह्मण पुरि गेलाह। यानि सभागाछीमे एखन तक 1 लाख ब्राह्मण आबि गेलाह। जतऽ धरि दृष्टि जाइछ पागे पाग देख पड़ैछ। एतबहिमे कनेक फूही आयल कि सब पागके ऊपरमे एकटा छाता तना गेल। श्वेत मराल पंक्ति जेना सहसा श्याम काकावलीमे परिणत भऽ गेल हो। पाठक वृन्द, एक मन बुझाय बन्दा बन्दा बुझाय, एक मन सुझाय आ बन्दा बुझाय। कतहु पर कतहु पर घुटर झा तऽ देखा दिअ। वएह देखियनि, हाथमे नचदानी नेने हँसि हँसि कऽ घटकराज टुन्नी झासँ गप्प कऽ रहल छथि। टुन्नी झाके ठढ़ौआ चानन, भगजगर ठोप आ अष्टोत्तर शत रुद्राक्ष माला देख बुझि पड़ल जे ई कर्मकाण्डमे धौत परीक्षोत्तीर्ण हेता जरूर, किन्तु असल बात पूछी तऽ किएक देखार करबनि? जाय दिअ, बेचारे दोसरा दिस ताकय लगलाह। घुटर झा नोसि लैत पुछलथिन, बालक, बालकके मूल की कहल? टुन्नी झा आँखि भौँ चमकैत चमकाबैत बजलाह, मूल तऽ बस मूले छनि। मानि लिअ जे सोदरिपुरिये सरिसब बिकौआ वंश। मानि लिअ जे 4टा वंश छनि। एकटा ब्राह्मण एहन पैघ, दोसर सुठाम परक। ई कथा करी तऽ मानि लिअ सोनमे सुगन्ध भेटत। घटकराज कहलखिन। घुटर झा कहलखिन, बालकके आस्था कोन तरहके छनि? टुन्नी झा कहलखिन जे आस्था मानि लिअ जे कमसँ कम आस्था नहि छनि। अपन 7 बीघा ब्रह्मोत्तर छनि आ 1.25 बीघा कलम सुदि भरना नेने छथि। 40 मन तऽ मड़ुए भेल छलनि। भोलानाथ झा, पढ़ल लिखल कतेक छथिन? टुन्नी झा, पढ़ल कोनो नहि छनि। मानि लिअ जे शीघ्र बोध पढ़ने छथि। शीघ्र बोध पढ़ने छथि। मङ्गलाचरणके श्लोक सम्पूर्ण कण्ठस्थ छनि। हमरा लोकनिके पुरखा तऽ मानि लिअ जे चिड़चिड़ेबो चिड़चिड़ियो पार नहि जनैत रहथि, ताहिसँ ई संस्कार ताहिसँ हिनकर संस्कार उत्तम छनि। घुटर झा, बालकके पिता छथिन कि नहि? टुन्नी झा, मानि लिअ पिता नहिए छथिन तऽ हर्ज की? हमरा लोकनि तऽ छियनि। मानि लिअ माय तऽ एखन जीविते छथिन आओर भाय भायमे सेहो एसगरे छथिन। घुटर झा कोन तरहसँ कथा करऽ चाहै छथि? टुन्नी झा, मानि लिअ 125 टाका तत्कालमे अपनेके दऽ देता ओ। 125 टाका अपनेके दऽ देता ओ। भाड़ दौड़ मानि लिअ नहिए जायत तऽ हर्ज की? हँ, सोमक दिन सिद्धान्त लिखा कऽ अपने सङ्गे नेने जइयौन। ओतऽ मानि लिअ एक खण्ड धोतिए पहिरा कऽ विदा कऽ देबनि। एहि तरहक विवाह सब होइ छलै। ईसब कथा वार्ता भेलाके उपरान्त घुटर झा आओर भोलानाथ झा ओहिठामसँ हटिकऽ एकान्ती करऽ गेलाह। मामके कनेक पसिन्दे जकाँ पड़लनि, किन्तु भागिन कलपिकऽ कहलथिन, हौ मामा, बुचिया योग्य वर हमरा नहि बुझि पड़ैत अछि। आङनमे भरि जन्म खोभाटनि दैत रहती। अन्ततो गत्वा दुहू माम भागिन आबि कऽ टुन्नी झाके कहलथिन जे कन्याके प्रति टाका गनायब हमरा लोकनिके अभीष्ट नहि यऽ। बुझि गेलहुँ? कनेक नीक कथा हमसभ चाहै छी। बेसी तऽ नहि, किन्तु 10-5 टाका यदि अपनो दिससँ खर्च करऽ पड़त ताहिमे हमसभ पाछाँ नहि हटैवला छी, लेकिन बुचियाके लेल हम बढ़िआँ वर करब। ई सुनिकऽ टुन्नी झा मटियार खेतके दरारि जकाँ मुँह बाबि कहलथिन, आहि रे। नैयायिक आ हीरो नैयायिक ई हमरा पहिने किएक नहि कहल? मानि लिअ जे हमरा ओहिठाम तऽ सभ तरहक कथा अबैए। एकटा खनखनौआ जाहिमे कन्यागत खनखनाके टाका हँसैत लैत छथि, दोसर मानि लिअ टनटनौआ जाहिमे वरपक्ष टनटनाके 1500 रुपैआ हँ गनबै छथि, तेसर मानि लिअ जे ठनठनौआ जाहिमे वर पक्ष आओर कन्यागत दुहू ठनठन गोपाल भए कऽ काज करै छथि। हमरा तऽ पहिने बुझि पड़ल जे अहाँ खनखनौआ कथा करब, किएक तऽ अहाँ सन मैल पागवला कन्यागत मानि लिअ जे बहुत हँ खरनाएले अबै छथि, तेँ ई कथाके उत्थान कऽ देल। अहाँ बेसी हियाब रखै छी, टनटनौआ कथा करब से मानि लिअ हम की जानऽ गेलहुँ, नहि तऽ कथा तऽ मानि लिअ जे हमरा बटुएमे अछि। एखन चलू बालक पसिन्द कऽ लिअ। संजोगसँ एहन कथा सभागाछीमे आबि गेल अछि। मानि लिअ जे ई कथा जँ पटि गेल तऽ कन्याके भाग्य बुझब बुझब जे खुजि गेल। ई सुनिकऽ माम भागिन टुन्नी झाके सङ्ग चलबाक हेतु प्रस्तुत भऽ गेलखिन। फेर टुन्नी झा भरि बाट हिनका लोकनिकेँ सामयिक शिक्षा प्रदान करैत गेलथिन, जकर मुख्य सारांश ई जे हम पहिने वर्णी किछु कहि देने छलहुँ, ई कथा अहाँ योग्य नहि छल। आब जे कथा कहै छी से यथार्थमे सोन सन अछि। एकरा एकरा बिगाड़ऽके हेतु बहुते बहुते लोक प्रयत्न करत, तेँ सतर्क रहब, अनका कथापर ध्यान नहि देब। आब अहाँ अपन लोक भऽ गेलहुँ, हम जँ सपड़ि कऽ एहिमे पड़ि जायब तऽ कथा निश्चय भऽ जायत, इत्यादि इत्यादि ई घटकराज समझाबैत गेलखिन। टुन्नी झाके देखिते एगोटा पाछाँसँ आबि कऽ नमस्कार केलथिन। टुन्नी झा बाजि उठला, नमस्कार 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 वैदिक जी, छी नीके ने? तदुपरान्त टुन्नी झा घुटर झाके दिस संकेत केलथिन जे अहाँ लोकनि ताबत एहिठाम रहू, हम पहिने जाके कथाके रङ्ग ढङ्ग देखने अबै छी। आध घण्टाके बाद टुन्नी झा ओहि वैदिकके सङ्ग नेने प्रत्यागत भेलाह। टुन्नी झा अबिते बजलाह, औ बाबू, अहाँके काज तऽ सुतरि गेल, किन्तु पुछियौन वैदिकसँ जे हम अहाँके पक्षमे कतेक लड़लहुँ अछि। मानि लिअ जे जे गर बजि गेल हमर, अन्तमे मानि लिअ स्वीकार करय पड़लनि हुनका। आब अपने गपशप सभटा फरिछा लिअ हिनकासँ। भोलानाथ झा पुछलथिन जे वरके मूल की छनि, कतऽ रहै छथिन? टुन्नी झा कानके जड़िके कुरियाबैत बजलाह, मूलसँ अहाँके कोन काज यऽ? मानि लिअ जे सुगरगणे छथि तैँ की? हँ, शुद्ध मैथिल ब्राह्मण तऽ छथिए की? कियो वैदिक सुगरगणे छथि तऽ केओ मैथिल ब्राह्मण नहि छथि? मूल छलनि सुगरगणे हुनकर। वैदिक माथ झुला कऽ अनुमोदन केलथिन। तखन घुटर झा प्रश्न केलथिन जे वरक घर कतऽ छनि, कोन गाम छनि, ओ से बताउ। टुन्नी झा कने खखसि कऽ बजलाह, मानि लिअ दक्षिणे भर छनि तऽ हर्ज की, सेहो बेसी दूर नहि, दलसिंहसरायसँ 14 कोस पर घर छनि। हँ, हमर देखले अछि घर दुआरि, बड़ सुखितगर। की यौ वैदिक? वैदिक पुनः हाथ झुला कऽ एहि कथाके समर्थन केलखिन। तखन टुन्नी झा अपन ब्रह्मास्त्र रूपी वचनके प्रयोग करऽ लगलाह, वर मानि लिअ जे एफ एफ ए मे पढ़ै छथि, कन्यागतके दुआरे मानि लिअ जे दरवज्जापर एकटा बरमसिया चूल्हि बनले रहै छनि। पहिने मानि लिअ चलै चलै छल महादेव झा पाँजि, श्रीकान्त झा पाँजि, आब चलैत अछि मानि लिअ डिप्टी पाँजि, वकील पाँजि, मास्टर पाँजि। वरक पिता मानि लिअ जे नाकपर माछिए नहि बैसऽ दै छलाह जे यावत बेटा मानि लिअ जे बी ए पास नहि करता तावत मानि लिअ जे हम माथपर मोर नहि देबनि। हँ, तखन हम अपने जनउ जोड़िकऽ ठाढ़ भऽ गेलियनि। तखन कहलनि जे बेस, 700 टाका अहाँ कहियौन, हम बेटाके दऽ देबनि। सम्भव थिक जे अधिक देलासँ 25 टाका आओर छुटि जायत। आब शुभ्यस्य शीघ्रम करबाक चाही, कियो वैदिक? ई बात घटकराज कहलखिन टुन्नी झा। वैदिक जी महादेव झाके बसहा जकाँ फेर माथा झुलाबऽ लगलाह। घुटर झा एवं भोलानाथ झा घटकके सङ्ग वर पक्षसँ गप्प करऽ गेलाह। पूरे 2.5 घण्टा महोजरो भेला पर ई निष्कर्ष बहरायल जे 600सँ 1 कौड़ी कम पर कथा नहि भऽ सकैछ। भोलानाथ झा बेचारे बहुत साहस कए कऽ 175 टाका फाँड़सँ निकालने छलाह। खटसत मुद्राक नाम सुनि कऽ प्राण सुखा गेलनि हुनकर। अन्तमे हारि दारि कऽ दुनू माम भागिन डेरा पर अबैत गेलाह। डेरा पर पहुँचला उत्तर घुट्टर झा चपकनके मुण्डी फोलैत बजलाह, हौ बाबू, आइ भरि दिन दौनीके बरद जकाँ घुमिते छी, पहिने पाक सागके उद्योग करै जा, तखन बुझल जेतैक जे हेतै से हेतै। भोलानाथ झा टीक सोहराबैत बजलाह, मामा, हम तऽ भरि जन्म कहियो अपना हाथसँ भूमि दाह नहि केने छी। माथपर 2-4 पसेरीके बोझ बरू राखि दी से से हम लऽ लऽ आयब, किन्तु भानस कयल हमरा बुते पार नहि लागत। घुटर झा कहलथिन, हौ बाबू, हम तऽ 8वे वर्षसँ चूल्हिके मुँहमे आँच लगबय लगलहुँ हँ। बिन सिद्धान्ते कल्याण नहि। बेस, हम सीधा सामग्री लऽ आनै छी, ताबत तोँ ठकबासँ चौका ठीक करबौने रहिहऽ। ई कहि कऽ घुटर झा कैँचा लऽ कऽ हाट दिस विदा भऽ गेलाह। ओतऽ आङुरसँ टनटना कऽ एकटा छोट छीन पातिल किनलनि। जखन डेरापर प्रत्यागत भेलाह तखन ठकबापर तमसाय लगलाह, भारी धिम्मर अछि। हम कहै छलहुँ ने चूल्हि बना कऽ आँच पजारने हैत आ से एखन धरि भूमिए खर्रैत अछि। आधा घंटाक अविरल परिश्रमक अनन्तर घुटर झाक चूल्हि तहिना धधकि उठल जेना कन्यागत द्वारा विशेष विदाइ नहि भेटलापर समधिके कोपाग्नि धधकि उठैत छनि। जखन घुटर झा अदहनमे दालि लगाबऽ लगला तहन पाछाँसँ केओ व्यक्ति आबि कऽ प्रणाम केलकनि। घुटर झा पाछाँ ताकि कऽ बजला, के मुकुन्द, नीके रहऽ। हौ, तोँ कतऽसँ अयलह हँ? मुकुन्द मुकुन्द झा बजला, की कहू मामा, भारी ठकानमे हम पड़ि गेलहुँ। घुटर झा दालि लगायब छोड़ि कऽ पूछऽ लगलनि, से की? की भेलौ? मुकुन्द कहऽ लगला, हमरा पर जुड़ानपुरके बरतुहार आयल छल। कथाके निश्चय कथा तऽ निश्चय भऽ गेलै 40टा रुपैआपर। हम अपना दिससँ 2 टाका खर्च कए कऽ सिद्धान्तो लिखबेलहुँ। चलबा कालमे हमरा कहलक जे रुपैआ पहिने गना लिअ गना दिअ। हम गनाबय लगलियै ताहिमे संजोगसँ एकटा रुपैआ खराब भरा गेलै। दोसर रुपैआ सङ्गमे रहबे नहि करए। आब लाख लाख कहलियै जे एकटा पाछाँ लऽ लेब से किन्नहु मानबे नहि केलक। अन्तमे मझौलियाके एकटा द्वितीय बर 40 रुपैआ गनि कऽ देलियै तकरे लऽ लऽ गेल। हम मुँहे तकैत रहि गेलहुँ। भोलानाथ झा नेत्र विस्फारित करैत बजलाह, कहू तऽ केहन भारी धरकट बाभन छल। हँ, हमर पिसियौत भाइके एहिना भेल रहनि। भलमानुसके लऽ जाइत रहनि भलमानुसके लऽ जाइत रहनि। एकटा एक्का एक्का ठीक भेल, सभ गोटा चढ़ैत गेलाह। जखन मधुबनी पहुँचैत गेलाह तखन एक्का एकमान 18 आना भाड़ा माँगय लगलनि। आब झगड़ा उठल जे किरायाके कैँचा के देतै। एकरे झगड़ा उठि गेल। एहिपर तत्वांश होइत होइत मारि बजरि गेल, छत्ता छतौएल भऽ गेल, जुत्ता जुतौएल भऽ गेल, सब किछु होमय पर वृत्त भऽ गेल। तावत एकटा दोसर बालक सभागाछीसँ फिरल जाइत रहए। कन्यागत परिचय पात पूछि कऽ पुछलकै जे हौ बाबू, अहाँ भाड़ा देबै? बालक तुरन्त 18 आना ढौआ फेक देलकै। कन्यागत ओहि बालकके नेने चल गेल। हमर पिसियौत भाय टुकुर टुकुर तकैत रहि गेल। ई सब कथा सुनि कऽ घुटर झा गम्भीरतापूर्वक बजलाह, हौ बाबू, तोरा लोकनि की देखलहक अछि? सभागाछीके ठकैती आ ओ भोजपुरके डकैती दुनू नामी छल। बुझलहक? सभागाछीके ठकैती आ भोजपुरके डकैती दुनू नामी छल। एक बेरके हाल कहै छियौ जे एकटा 60 बरखक बूढ़ बेस लक्ष्मी पात्र तनिका जखन कोहा कौड़ी जुगताबऽके समय अयलनि तखन जाकऽ बियाह करबाक उखी बिखी लागि गेलनि। बस एकटा दियर दियरके छोटबबना परतारि कऽ अपना ओहिठाम लऽ गेलनि। पूरे 900 टाका गनबा लेलकनि। रातिमे एकटा निमोछिया जवानसँ विवाह करा देलकनि। कोबर घर गेला तऽ विधकरी कहलकनि जे कनिआँके कोदबा भऽ गेल छै, चतुर्थीके प्राते बड़गामके विदा चतुर्थीके प्राते बर रामके विदा कए देलकनि। जकर जकर हाथ धेलखिन तकर मुँहो नीक जकाँ बर नहि देख सकला। जखन दुल्हा राम अपन गाम पहुँचला तखन ससुर हजाम पठेलथिन जे हमर बेटी कोदबा बेटीके कोदबा शान्त भऽ गेली, आब कहू एकरा ठकैती कहब कि डकैती कहब? भोलानाथ झा मुकुन्दके आश्वासन दैत बजलाह, की करबहक मुकुन्द, रुपैआ तऽ बचि गेलौ। हँ, कोन ठेकान, तोरो कतहु पुरखेसँ ने बियाह करा दितौ तऽ कोन उपाय करितह तहन? घुटर झा फेर एकटा कथा पसारबाक सुरसार कयलनि। तावत आँच मिझा गेलनि। तेँ गप्प छोड़ि कऽ पाक क्रियामे तत्पर भऽ गेलाह। जखन चाउर पूर्ववत खदकऽ लगलै तखन मुकुन्द दिस ताकि कऽ कहऽ लगलखिन जे की हौ मुकुन्द, भोजन तऽ नहि केने हेबह? मुकुन्द कहलखिन नहि, की हेतै, दोकानपर जा कऽ किछु खा लेबै। घुटर झा, ओह, दोकानपर असिद्ध की खेबह? घीमे चर्बी फेटने रहै छै। एहिठाम सिद्ध अन्नमे जे स्वाद भेटतौ से बजारू पूरीमे कतऽसँ पेबह? मुकुन्द, हँ, से तऽ हमरो आइ चारि साँझसँ असिद्ध खाइत खाइत हँ जी अमटि गेल अछि। किन्तु, किन्तु की? त्रयाणां पाक सम्पन्ने आ चतुर्नापि भोजनम। तोँ खेबे कतेक करबह? मुकुन्द, हँ, से तऽ हम बहुत कम खाइ छी आ ताहि भूखो कम अछि हमरा। घुटर झा खिचड़ीके पातिल उतारि कऽ चारिटा पात पसारलनि, फेर ओहिमे सँ आलू बीछि कऽ सन्ना कयलनि, तखन बजलाह जे बेस, हँ, आब अबैत जाउ, नमो नारायण करू। दुनू गोटा पएर धो कऽ बैसैत गेलाह। मुकुन्दके पेट तेहन रहनि जे चारू पात परका खिचड़ी आगाँमे देल जइतनि तैयो ओ छुछुआएले उठितथि। किन्तु करता की, जएह नैवेद्य भेटलनि ताहि पर सन्तोष कऽ कऽ उठि गेला बेचारे मुकुन्द। करता की? अचाबय काल मुकुन्द बजला, मामा, आइ दालि बड़ दिव्य सिद्ध भेल। स्वादिष्टो तेहने छल। बुझि पड़ैत छल जेना गंगाजलसँ बनल हुअए। घुटर झा खड़िका करैत ठकबाकेँ पुछलखिन, की रौ, पानि कतऽसँ अनने छलेँ? ठकबा घोंचि कऽ बाजल, एही उतरबरिया पोखरिसँ अनने छली। हँ, आर कोनसँ आनब हम? दू घुटर झा, अरौ लगियाही पोखरिसँ तऽ नहि अनने छलऽ तू रौ? ठकबा, तऽ की हराही पोखरिसँ अनने नेने अबितहुँ? घुटर झा बजला, हौ बाबू, आब किछु बाजऽ जुनि। हँ, फिरती बेर सिमरिया घाटमे एक डूब देबऽ पड़ै पड़ैत गेलौ। तदन्तर कम्बल बिछा कऽ गपशप करैत तीनू गोटा स्वप्न राजमे प्रविष्ट कऽ गेलाह। प्रातः भेने मुकुन्द उठि कऽ दोसर दिस विदा भेलाह। दू मामा भागिन झट दऽ स्नान भोजन कए सभागाछी प्रवेश कयलनि। थोड़बे दूर पर काँख तरमे एकटा पुलिन्दा कागज नेने घटकराज टुन्नी झा भेटलथिन। घुटर झा पुछलथिन, की यौ घटक, की हाल अछि? टुन्नी झा आँखि मटकबैत कहलथिन, एहि मासमे एकटा मासिक पत्र चललैक अछि, मानि लिअ जे मिथिला सुधारनी। बुझलियै? तकरे विज्ञापन थिकैक। हमरा पसाचे पसाच पचासेके बाँटऽके हेतु देने छल। हम देखल जे मानि लिअ जे एक पीठ खालिए छै, उतेढ़ि लिखबा योग्य तऽ भऽ गेल। हँ, इएह कहाँके थोड़ आगि लगनते लोफ झोपड़ा जे निकसे से लाभ। एकटा अहूँ तऽ अहूँ लऽ लिअ जे अहूँ लऽ लिअ जे पागमे धरै योग्य तऽ जरूर होयत। घुटर झा एक चुटकी नहि सुरकैत बजलाह, हँ हँ, हमरो मधुबनी स्टेशनपर एगोटा भेटल रहए। जखन गाड़ीसँ उतरलहुँ कि दिक्क करऽ लागल जे अपनो ग्राहक बनि जाउ। हम पुछलियनि जे हौ बाबू, मङ्गनी देबै तऽ किछु नगदो नारायण मङ्गनी देबै कि किछु नगदो नगदो नारायण लेबै? ताहिपर कहलक जे 3 टाका सालमे लागत। हम कहलियनि जे एहि पत्रसँ हमरा एको साँझके खर्चा चलत? ओ कहला से तऽ नहि होयत। हम कहलियनि जे बेस, चुपचाप अपन बाट धरू। सभसँ बढ़ि हँ बुड़बक हमही छलहुँ, अहाँके हमही बुझि पड़लहुँ सभसँ पैघ बुड़बक। 3 टाकामे हमरा 2 सालके नून चलत। हँ, एक बार लऽ की लऽ कऽ की अखबार लऽ कऽ की हम चाटब? फेर एहन कथा बजबै तऽ लोक हँ उकटि उकटि करऽ लागत अहाँके आ केओ अहाँके माछी नहि बैसऽ देत। टुन्नी झा अपन चातुर्यके दाबी देखबैत बजलाह, हमर नाम तऽ मानि लिअ जे जबरदस्ती ग्राहकमे लिख लेलक। हँ, तऽ की अहाँके बुझि पड़ैत अछि जे हम एकोटा कैँचा देबै? भोलानाथ झा माथ कुरियबैत बजलाह, मिथिला सुधारनी पुस्तक हम देखने छलियै, ज्योतिष कका अनने रहथि एक बेर। ओ बजैत छल रहथि जे व्यर्थ हँ पत्र व्यर्थ टाँइ टाँइ कऽ रहल अछि। मैथिल जातिमे सुधार तुधार किछु नहि भऽ सकैत छै। टुन्नी झा अपन पाण्डित्यके प्रखर प्रकाश देखबैत बजलाह, ई पत्र तऽ मानि लिअ जे अपनहि आर्य समाजी थिक। ई सुधार की करत? मानि लिअ अपनहि जातिके निन्दा करैत अछि। ई परम अनर्गल थिक। बुझलहुँ? जँ अपनहि घरके दोष अपनहि देखार करऽ लागब तहन दोसर जाति तऽ मानि लिअ जे धुसिकऽ छोड़ि देत ने। हमरा जँ सम्पादकसँ भेँट होइतए तऽ कहितिए जे अपने कने ज्ञान झाके योग दऽ कऽ देखियौ, तखन अहाँके बुझि पड़त। एहि प्रकारके समालोचना होइत छल कि फराकसँ टुन्नी झाके केओ शोर पारलकनि। टुन्नी झा खरज स्वरसँ गर्द कए कहलथिन, इएह अयलहुँ, कनेक थमि गेल जाउ। तऽ बेस श्रोतागण, आइ सभागाछीके दृश्य एकटा हिनकर कन्यादान उपन्यासके दोसर कड़ी, दोसर एपिसोड आइ अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। आग्रह इएह जे एहिसब रचनाके पलखतिमे सुनब, स्किप कए कऽ नहि सुनब। स्किप कए कऽ सुनबै तऽ पूरा नहि रचनाके नहि बुझि पेबै आ कमेन्ट नहि लिख हैत। ताहि लए कऽ सम्पूर्ण रचना सुनब। सम्पूर्ण रचना सुनलाके पश्चात अपना कमेन्टसँ जरूर अवगत कराबी। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।